कते नीक खस्सी छलै हमर, कतौ हरा गेलै नहि हरा गेलै। ठोकने तऽ रहियै ओ पोखरि महार पर, जोड़ि छबे केलै, अब खस्सी आ पाठिए हरा गेलै। ई कोन बात भेलै? दिनो दहाड़े बकरी पठरू हराबै छै केना? आइ जतऽ भेटो आइ। ए बेटे ज्यादा भैंस माल बकरी घोड़ा बकेरा ऊंट बागल बच्चा छलहाल बच्चा छै कोई ओए। बेचे वाला हो? ओए। हाँ। कहलहुँ की, अरे बाप रे, एकरा बेचबै लेबह? हाँ हाँ। आँय? कते दाम लाखने छ? एकर? हाँ। 22,000। आइ 22,000 दाम है छै ओकर? 22 किलो से कम एकर मांस नहि हेतै। पला आँखे में 22 किलो दूध 6 किलो के हेबे ने करतै, 22 किलो के बात करै छै मनहोच कहीं का ना तहन। अब तू ही बतबा कते पैसा देबै एकर? तू ही लेबा ये। कते दाम कहै छै एकर? 22,000 में, 22,000 में हम दोकान के 4,000 टका हम दे दै छियै तोरा। 4,000? हाँ। बकरी के तऽ टांगो नहि देबह आ तू पूरा बकरी के बात करै छह, जा। लेके माना ना तो बालो वाला तो हमरा मान तो आवे ला फोगात मा ए ओ कोई छ घोड़ा बच्चा बकली बच्चा भैंस बच्चा पतलू बच्चा बिलाई बच्चा मूछ बच्चा बेचे वाला हो, बेचे वाला हो। ए। ए तू हमरा कथी ला मारे छ? हाँ, कथी करी दो? मुँह से बच्चा है, बकरी बच्चा, बिला के बच्चा के छ, लेबै? यहाँ नहीं लेते तो ये मेल लाखे पाते ना। हाँ। तो मेल लाखे पड़ते तो गाम घर में बिकै छै। तो फला फिर अनूठ आदमी जाके के मारे लागे छिला। तो गाम घर में कुछ हला करो तो चोर लेते हैं ते। अब ध्यान में नहीं ले छे, मेल तो लाखे पाते ना। हाँ। कथी के मेल लाखे पड़ते? यहाँ तो तो हटा वाला मेल लाख नहीं पाले तो ही बुझे था। फिर हला करो बड़ मार लगता। गुजर कला देते जाना ही। ओ घोड़ा के बच्चा बतवा हो जा था तोरा दुनू टा छोड़ने छी ना तो फेर किया हल्ला करै छी? चल ना। खसी लै छ? अहाँ तऽ खुदे खसी नाच लागै छै यौ। बकवा छोड़न, खसी लेबह तू? हाँ हाँ, लेबै ने तऽ। हमरा दाम, हमरा खसी के दाम छै 22,000 टका। 22,000 टका? हाँ। हाँ हाँ, तऽ खसी देखबै तब ने यौ। देखा देखी नहि तऽ तू लेबह? हाँ, लेबै ने तऽ अपने तऽ खसी देखाबू ने। चलो, बेना बेना पकड़ाबो। अरे लाउ टोली का, पहिने खसी देखेबै, खसी के देखबै क्या ता टांग छै, कते ताके छै, क्या ता सिंग ये। तोरा से नमहर खसी छै। हमरा से दावा छै तऽ क्या दांत छै, केहन रंग के ये, कते उमर भेल ये, कते खाइए, कते पिए ये, सब तऽ देखबै तब ने यौ। भरि दिन में 3 टा बोझ धान खाइ छै। आ टोली के 3 टा में बोझ धान हाँ, खाइए? हाँ। तऽ चलू तऽ पहिने देखाबू तऽ। देखेबै ने, ओ तऽ धान ढेरी में खाइ छै खसी। तऽ पहिने देखाबू ने अहाँके खसी के। देखू क्या ता टांग ये, क्या ता दांत ये, क्या ता सींग ये, कते उमर के खसी ये, की की खाइया नहीं खाइया, क्या किलो के ये, केहन रंग के ये, की की खाना खाना ये, पहिने देखब तब ने। हाँ, तोहर हाथ जे छ जते जते छ ना। हाँ। ओते ए, सींग छै। अरे चरवा, आब खसी व्यापारी शुरू केलिया? ना हो, ई पूछै छै तऽ कहै छियै ने। आई ककर बकरी आरू छौ? ई तऽ वकल जाइ छै चलबै ला ने। हँ। चरबै ले जाइ छी? हाँ। रे चरवा, ई पक्के ककरो खसी चोरेने हेतै ई बकरी। वाह, तू तू चला ना, जाइ छ ना। हँ। सब दिना चोरी करैत करैत दिन गेलौ, अखनी व्यापारी बनि गेलियै। हाँ, ई व्यापारी। किनली या कि ककरो छियौ? किन लिए छ। से तऽ पता चलतो बाद में, कथी गप करै छी एकरा संग? खसी ले। चोर छियै ई, चोर छियै ई, एकरा एकरा बात पर हाँ नहि हाँ, करू। चोर छौ। नहीं हो। ककरो खसी लेना छ तब चोरा खा। आई हम किन के ला देती 3,000, 3,000, 6,000 में। हम पुलिस के फोन करबा। हट, पुलिस के फोन करै छै। चोरा के ले छै, लेबह खसी हमर? हाँ, लेबै। तोर जते जते हाथ छ ना, हाँ। ओते ओते सिंहे छै। ओते ओते सिंह छ? हाँ। लेबै ने तब, अहाँ पहिने देखाबू तब ने या। चलू, देखा दै छी। चल। यौ। हाँ। सुनू ना। हाँ, हाँ। ई कतऽ से लाबलियै यौ? भौजी, अहाँ खसी ई छी? दगल में बुलै छलै ना तब। हाँ, हम ना डगर में बुलै छलै बजार खसुआ न तऽ हाँ, तऽ केना के डॉक्टर- खसी चोरा के ले जाइत रही? लाज शरम नहि छौ? हाँ? केना के खसी ओइ, छी? नहीं ला तोरा देखा दै छौ। नहीं तऽ डाक तो पोखर पर ठोकने रहिए त तू ही सब रामलाल भैया कहै छै नहीं कि जा, चोरबा आइ के निकाल। निर्लज्ज लोग लाज खसी शरम चोरा नहि चोरा छौ, बेचै खसी छै बकरी कथी लए चोराबै छै। हैं बेचै नहि छै हौ दलाल में बुलाल गोला ई तऽ खसी चोर छियै दुइटा मौगी कहै छलै जे सब हमरो ई खसी रामलाल चोरी भैया भेलैया। कहै छलै खसी इएह चोरबा चोरबा चोरा छी के कि लए चोर गेल, पकड़ि के चोरबा लए के कहि जाइ कऽ। छै नहीं जा हो बात चोरबा ए मोर नहि चोरबा। रखली। सब चीज नोचि नोचि कऽ फुट भेल चोरबा ने तऽ। लाज शरम नहि छौ, तऽ खसी आइ तोली के दलाल में बुलाल ने ठुन के गेलियो तऽ फेर कहियो चोरबा कही बानी ढढौआ आदमी सब हेतै ये कना कऽ बोजर खसुआ न तऽ केना कऽ लोक खसी बकरी चोराबै छै आइयो तऽ गाम मे टांग नहि काटि देलियो तऽ फेर कहियो धधौआ कहीं कऽ चोरबा चल चल ना तोरो के ओकरे तोरा जाके मन छै ना चल।